ତମର କଣ ସାଧା ମିଲ୍ ଗୋଟେ ଦିଅନ୍ତୁ କିନ୍ତୁ ଛୁଇଁରା ହିଁ ଦେବେନି। हसे तो पक्का बेपारे साऊ बाबू हसे तो चालाक भावे साऊ अभी मजा आएगा ना। कौन सा ब्याज साऊ बाबू ओ साऊ बाबू पियाज मागिली ये कौन देला बे अबे इटा पा सारूटा कोण गला साऊ बाबू ओ साऊ बाबू आ साऊ बाबू काय एटा चलो तुम चिल्लौची मु चिल्लौची आ कोण ला कोण देछ आ इटा बा सारू आ तुमको कोठी बसी परिवाची नेबी परिया मु ठीक चिल्लुची आगो पुआ मते कंचा सारू काई दला आ मनीष ना गाई एथि बसी कंचा परिया चबे आ ये तो सारू को दला किए अरे ये निरत अरे बोला कोण के ये सारू बाबू के देछि मु देछि